लेबै ये कोबी 50 टका कोबी लेबै ये। मारा मुँह धऽ कऽ केना कऽ कोबियो केलियै ने, कोइ ने पूछै छै। ये कोबी लेबै ये, ये कोबी ले जाय जेबै ये, ये कोबी लेबै ये। एना आबू, एना आबू। केना दै छियै कोबी? कोबी? हँ। बाप रे मलकाइन, अपने बाड़ी के कोबी छै। बाजार में तऽ अखनियो अहाँके 70-80 टका हेतै, हम 60 टका दै छी। 60 टका दै छियै? हँ। बाप रे, मन तऽ करैया हमरा लए ली कोबी, तऽ कोबी बड़ सुन्दर देख। हे ले ने लिअ मलकाइन। आँय? आ एगो तोड़ि लेलहुँ, बाजब ने। नहि कोनो बात। देखै छी। अरे देखतै तब ने, देखतै रखतै तब ने लेतै। कते लेबै मलकाइन? अच्छा रखू ने। चलू ने अंगने में मलकाइन। अंगना में? हँ। ए एतै रखू ने, अंगना में की करबै, एतै रखू। रख दिया। ओहि समय में जोन तोन चलै छै ने, तऽ ई सब कोबी के सुखौती बना लेबै ने। हमर बढ़िआँ कोबी हेतै। मलकाइन हँ। एकटा दवा एकटा खाद कतऽ किछु आइ तलिक नहि छिटने छी। ई कोबी खेबै ने मलकाइन, एते हरियर छै देखै मे, एते गोर छै ने। हँ हँ। आ ई कोबी अगर खेबै तऽ दूधिया गोर भए जेतै। भाय हम कथी ले दूधिया गोर है, हम गोर छेबे कैलू अपने। हँ से तऽ छियै मलकाइन। केना देबै? 60 टका मलकाइन। 60 टका? हँ। अच्छा। 60 टका। हर के मातबर आदमी छै, जौन हर रहि देत ले ने लिअ सबटा। अच्छा दए दियौ, 2-4 किलो दए दियौ। 2-4 किलो नहि मलकाइन, तऽ जमा जमी 6 किलो कोबी छै, बुझलियै? अच्छा। 6 किलो कोबी छै, अहाँ लए लेबै ने, 10 टका कमे दए दियौ। अच्छा ठीक छै, दए दियौ। लिअ ने मलकाइन, हुंडे मुंडे चलू ने राखि दै छी। अच्छा रुकू ने, राखि देबै तऽ। भौजी, भैया कतऽ गेल? अखने मार्केट गेली ना। ई कोबी कथी करै छियै? कहलियै ओहि समय में काम आर चलै छै ने, तऽ कहलियै कोबी अथी लए ले लै लै छै छियै। मालिक यौ, ओहि महीना हर जन रहै छै ने, हर जन में ओहि महीना कोबी के सुखौंत बड़ा नीक लगैत रहै छै। इएह सरलाहा कोबी बेचै लए नहि गेल छै। बोरा में छै ए, मालिक। देखी तऽ कोबी नहि सर, देखी कोबी से पानि चुबै, देखी। अहाँ नहि देखलियै भौजी कोबी? मालिक बोरा मान लिए ना, बोरा के लाही छियै। ए ई बोरा के लाही छियै, झूठ बजै छी? हैं? अहाँके ठकब मालिक। ओहि नहि तऽ देखियौ ने अहाँ अपने देखू, देखियौ कोबी में देखियौ पानि चुबै, देखियौ, हे देखियौ, देखियौ। आ तऽ पानि देखियौ। तऽ कनिया ऊपर से छीट ये दै छै मालिक, नहि तऽ मोला जाइ छै। देखियौ ई कथी छियै ई? ई देखियौ भौजी, देखियौ। ठीके कहै छियै यौ देखियौ। बौआ, देखियौ ई देखियौ। तऽ हमरा ठकैये लैले मजर खसुआ, देखी। रौदा लगलै ए, मालिक कहि देबो। बाप रे एहने बाप। काम करे छै। कम से कम तरकारी जे दै छै सब, एक साल के तरकारी छै उ, ओकरा बढ़िया नहि देबै तऽ उ केना हेतै? तऽ मालिक सुखेबे करतै तऽ सुखेतै तऽ सब कीड़ी फतरिंगी मरि जेतै ने। ए, ए, सरलेहे के सुखेतै, लेकिन लेकिन सुखेतै जरूर। रौद लगा देतै तऽ मलकन सुखि जेतै ने। अहाँ आदमी छियै कि जानवर? आदमी छी। एना कर, इस ई सरला कोबी तू ई खाता ना, खाता। खाता। खा ना, खा हे ना, कौन खा खा ना, लेत मालिक? खा ना सरला कोबी तू खेबा? बाप रे बाप, ई तऽ जुलुम भए गेलै बौआ, अहाँ आबि गेलियै तें हम बचि तू अपना गेलियै। सरला कोबी खेबे नहि करबह, लेकिन तऽ कोबी नहि लेतै तऽ खिलेबै मालिक तऽ- छोड़ि दियौ ने, एहिमे कोनो लड़ाइ करै छी अहाँ से? बजर खसुआ से ने, भागो भागो एतऽ से। ई सरल ई कथी फसल कहला भौजी? कोबी ई कथी कहला? कथी कहला चाली ऐसे बोले? 50 टका किलो कहलक हमरा। 10 रुपये किलो कोबी भेटे अखन, 10 रुपये किलो। 50 टका कहलहुँ मलकाइन, 60 टका कहलहुँ की? 60 टका कहलियै, 10 टका छोड़ि देलियै ने। हँ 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 ठीक। नहि ले, निकाल निकाल लए लियौ ने नहीं मलकाइन। नहीं। नहि चाहिए। 10 रुपये किलो देबी? ए, 10 रुपया केना के हेतै मालिक? केना नहि दे? तऽ नहि लेबै तऽ नहि लेबै तऽ नहि ई लिअ। कोबी कहाँ से रुक राख ई कोबी अपने बाड़ी के छै मालिक। ए तो अब तोरा खेत हो पहिले से तू उपजन तेरा बाड़ी में हैं? बटिया खेत करै छी ने मल। ककर ककर कत कत? और तोरे ओ ना राजेंद्र मालिक के बटिया करै छी ने। ए झूठ के लाबै छी, कत कहाँ से गाँव घर से तू सरलाहा कोबी 5 रुपये किलो 2 रुपये किलो कीन के लाबै छी, 60 टका बेचै अच्छा छी। नहि लेबै मालिक तऽ ओते अथी। इएह लगै बात छै छै। केहन हगल मुतल जे बाड़ी आर में रहै छै, बीज रहै छै। ओए एना नहि बाजू मलकान से कहि ठीके तऽ दियौ। कहै छै तोरा उ। लागल कि हम सरल ला, फसल ला। उठा के ले आबै कोबी छ लोक के लगे, ठकै ले। झूठे के ठके ला आबैया। जा भागा तऽ से। अहाँ केहन मूर्ख छियै भौजी यौ? कोबी लेबै ये। यौ बौआ, हमे कहियै कि जे ओहि समय में हर जन चलै छै तऽ कहलियै लए लै छियै कोबी। ठीके छै, हर जन चलै छै। अहाँ बुझते तऽ अहाँ बाजार नहि जाइ छियै तऽ कम से कम भैया कहियो भैया लाबि देत ने। अहाँ बाते नहि भैया बुझैत के रहै छियै। मोबाइल से फुर्सते नहि छै तऽ हमर बात की सुनत अहाँके भैया? अखन तऽ ठका देखनी अहाँ ठक देखनी कोबी में। बाप रे बाप, तऽ अहाँ एलियै तऽ हमर जान बचि गेलै, हमर 50 गो टको बचि गेलै, तऽ ओ सड़ल पचल कोबी लए लेतियै, फेर हम मर्दाबा से मारि खैतू। तब अहाँ बाते नहि बुझैत छी। हेतै ले भैया तऽ कभी कहानी लिया ले, हमरा कहि देबै फोन करै लए। अच्छा हेतै ठीक ले जाओ। छै, हेतै हेतै, जाउ। बाप रे बाप, ई तऽ बौआ अयलै जे हमर जान बचा लेलकै। ओ तऽ हम सड़ला कोबी लए कऽ हम की करती है? आ टेटियाइते छै मर्दाबा बजर खसुआ, देखी। बाप रे बाप, एनामे तऽ कतेक ई लूटि लेने हेतै। बाप रे बाप, फोनो लगाबै छी, फोनो नहि लागै छै। अनिल बौआके फोनो नहि लागै छै। बाप रे बाप, जाइ छी, लागै छै देखै पर। जे दिनसँ कोबी हमरा नहि किनै लए देलकै, सड़लहा कोबी, ओहि दिनसँ तऽ हमरा भीतरे भीतरे ने हमरा दिल आबि गेलै हन ओकरापर। पता नहि आब आब हम की करियै। एतेक सुन्दर छै, हमरा मोन होइए कि जकरा लोभा ली। जाइ छियै एक बेर, कतहु हेतै गोहाली आरमे सुतल हेतै या घरेपर सुतल हेतै तऽ देखबै। आब कहबै से कहबै केना हम ओकरा जे हमरा अहाँसँ लव भऽ गेल? आब ओकरा भेलै कि नहि भेलै से तऽ हम तऽ नहि जानै छियै, लेकिन हमरा तऽ ओहि दिना कोबी कीनैसँ मना कयलक, हमरा तऽ लव भए गेल आब ओकरासँ। आब हम की करबै? पुछबै ओकरा तबे ने। हमरा डर होइए कि हम पूछब की कहत नहि कहत, हमरा पतिके कहि देत तऽ हमर पति मारत आठ चोटीके मारि। जाइ छियै, एक बेर हेतै ने तऽ ओकरा घरेपर देखै लए। ओहि दिना जे देखली भाभीके, कते नीक देखै लए लगै, कते सुन्दर है देखै लए। काश हमरो आरके आब काश कुमार छै, हमरो आरके एहन परिवार हेतै कि नहि हेतै। लेकिन माया तऽ करै छी, लेकिन डरसँ कह नहि सकै छी। कथी करू नहि करू, कहू कि नहि कहू? कहबै तऽ कहूँ अथी नहि करै, धनिक मनिक आदमी है, टेंशने हो जेतै। चोरा के देखो फोटो लेने छी, देखी देखी फोटो कते नीक लगै। अनिल बौआ। हाँ भाभी। कने छियै? भैया जी कहू ना। माँ नहि यऽ? नहि छै। की छलै? नहि यऽ? नहि। अ तऽ बैसू ना। ए ए बैसू ना, ई गरीब दुखिया घर जे की करबै? नहि नहि, अहाँ बैठू, अहाँ बैठू, अहाँ बैठू। एकदम अकेले छियै? हाँ भाभी, कहू ना। मम्मी गेलै ओ बाड़ी में अथी करै लए, को प्याज कमबै लए। मम्मी कखनी से नहि यऽ अङ्गनामे? मम्मी भोरे गेलै, 10 बजे गेलै मम्मी। तक प्याज कमबै लए, प्याज के क्यारी में कमबै लए जन में ओ तऽ गेल छलै मम्मी, अखन तक नहि आयल छै। आब एतै मम्मी तब ने। खाना पीना खेलियै? हाँ, खाना खेलियै भाभी। माँ खेलक रहए? नहि, माँ नहि खेने, माँ एतै आब कनि खाना खाय लए। कहलहुँ की, कहू ना। एगो बात हम अहाँके कहै छी, लेकिन हमरा बड़ लाज होइए। बात तऽ हमरो अहाँ कहै लए यऽ, लेकिन हमरा डर होइए। हमरा लाज होइए आओर कनि मनि हमर छाती अन्दरसँ धुकमुकाइए, कही कि नहि कही, कही कि नहि कही। एकटा बात कहू भाभी, हम अहाँके जे कोविड किने तऽ हम देखलहुँ ने, हमरा तऽ अहाँ तैयो अथी मन पड़ि गेल छी, लेकिन कहैके हिम्मत नहि होइए कि हम अहाँसँ प्रेम करै छी। अहाँ हमरासँ प्रेम करै छियै? हाँ, अहाँ देखैमे कते सुन्दर छियै ने, ओहि दिनसँ हमरा अहाँ दिलेमे गिर गेलियै की। एगो बात कहू? कहू ना। भीतरे भीतर हमहूँ अहाँके ओहि दिनसँ दिलसँ प्रेम करे लागलहुँ हँ। तब तऽ अपनोके आब टेंशने नहि रहलै भाभी, हमहूँ अहाँके दिलसँ माया करै छी। हाँ, एगो काम करू ने। कहू ना। हमरा संग चलू ने कहीं घुमय लए। देखियौ भाभी, अहाँ जरे तऽ हम घूमऽ जेबै, लेकिन हम एकटा गरीबके बच्चा छी, हमरा पासमे पैसा कौड़ी नहि है भाभी, ताहि दुआरे। पैसाके टेंशन अहाँ कथी लए लै छियै? हमरा पास एते पैसा छै जे अहाँके सुता देब पैसा पर, लेकिन अहाँ चलू हमरा साथ घुमय लए। तऽ चलू ने, अहाँके पैसा है, हमरा लग दिल है। अपनो अहाँ लग, हमरा देखियौ, हमरा की तऽ हम गरीब छी, अहाँ धनिक छी ने। कतहु घुमय लए जेबै, कुछो खेबे करबै, कुछो पीबे करबै, कुछो लेबे करबै, तऽ बिना पैसाके तऽ नहि हेतै। हमरा लग तऽ पैसा नहि, अहाँ लग पैसा है, हमरा लग दिल है। चलू दुनूके ऐसे घुमै छी। भैया जखन एतै ने, हमरा कहि देब खाली, तकर बाद अपना दुनूके। सुनियौ। टोला पड़ोसामे ककरो, अहाँ अपन दोस्त यार केकरो नहि कहबै जे हम भाइजीके कनिआँसँ लव करै छियै, नहि तऽ एनामे हमर जिन्दगी खराब भए जेतै, अहाँके गलामे बान्हि देत। हम चाहै छियै कि हम अहाँसँ लवो करू आ हमर घरो बचल रहै, अहूँके घर बसल रहै। हमरा पास पैसा छै, अहाँके पास दिल यऽ, हम दुनू आदमी प्रेम करबै। ठीक छै भाभी। सबसँ पहिले गप, अपनो दुनू एहन प्रेम करबै ने, साँपो मरि जेतै, लाठियो नहि टूटतै। अपनो तेना के प्रेम करबै कि ककरो बुझऽ नहि देबै। हेतै ने? हेतै। चलू भाई, आइ चलू चोरी दिस घुमै लए, चलू चलू। अपनो के तऽ प्रेम करै छियै। हँ। ताहि दुआरे आब चलू अपनो के टाल बाड़ीमे अपन दुनूके बैठै छियै आ ओहि गप सप आरामसँ करै छियै। प्रेम प्रेम नहि करबै दुनियामे की छै, कुछो छै? नहि, अहाँके बुढ़ियो है बूढ़े। हँ। बुढ़ियोके उमेर तऽ बेसिए है। हँ। अहाँ जे भैया जे अहाँके तऽ नीक लगैत नहि हैत। हौ, की कहब, ओ बुढ़वा जे हमरा साफे नहि मोन लागैए। तब ने हम अहाँके देखलहुँ ओहि दिना, तऽ हमरा ओहि दिनसँ हम दिलमे ओते प्यार भए गेल, एते प्यार भए गेल जे हम अहाँके आइ बताइए देली। नहि बुझी, प्रेम तऽ हमहूँ अहाँके ओहि दिनसँ करै छी, बुझलियै? कोबिए जे देखली ने अहाँके, ओहि दिनसँ अहाँके प्रेम करै छी हम। लेकिन डरसँ हम नहि केलियै, कहलियै कहबै अहाँ धनिक मनिक आदमी छी, हमसब गरीब दुखिया छियै, कहूँ कुछो करि देबै तऽ ताहि डरसँ हम नहि कहै छलियै। हमहूँ अहाँके डरेसँ नहि कहै रहियै। हैं रौदो मुँहे पर लगे, बुझलियै? चलू बाँस गाड़िए ने अहाँ अहाँवला, चलू ओहि बाँस गाड़िए। हँ, हमर फेसो खराब चलू। भए जायत। चलू, चलू, चलू। बैसू ने। अहाँके हमर जोड़ी कते नीक लगल देखियौ। बड़ नीक लागैए। भैया जरे एहन जोड़ी लग जमै छल अहाँके कतहु? ना। आँय? कतहु नहि नीक लागैए। अपना कतहु बाजारो घूमऽ जेबै ने, हमहूँ काँच कुमार छी ने, अपना कतहु बाजारो घूमऽ जेबै ने तऽ लोक कहतै, देखी हर घरवाला घरवाली छै। हँ। आ भैया जरे अहाँके तऽ शायद कहि देत बेटिए छी नहि हौ? भैया जरे जाइ छी तऽ लोक कहलक, हे देखी केहन बुढ़बा छै, बे बुढ़बाके कनियो जवनका मिललै हँ, जवनकी छौड़ीके बुढ़बा बड़ मिललै हँ। आब तऽ हम लाजसँ मरि जाइ छी, करमसँ करम की। आइ दिनसँ अपना आरके कतहु जा अहाँके कोनो काम पड़त नहि तऽ भैयाके नहि कहब, हमरा कहब अहाँ, बुझलियै? फोन करब, अपना दुनूके जेबै। अच्छा, अहाँ अपन नम्बरो हमरा दए देब। सुनू ने, कहली कथी जाय पड़तै शॉपिंग करै लए, पैसा तऽ नहि छै, तऽ दिअ ने कनि मनि पैसा। अहाँ टेंशन किया लै छियै बाबू पैसाके? हम अहाँके ब्लैंक चेक पर साइन करि देब। अहाँ कते टका लेबै? टकाके अहाँ छाड़ि देब टकासँ। अहाँ टेंशन किया लै छियै? हम प्रेम करै छियै, अहाँ टका कोइ दिक्कत नहि होइ लए देब। नहि, अहूँसँ तऽ हम दिलसँ प्रेम करै छी, टेंशन नहि लिअ। हँ। जा तक जीबै ने अपनके ता तक अपनके प्रेम करबै, टेंशन नहि लिअ ने। अहाँ कहै हम बियाहे नहि करबै, लिअ। ठीक छै। अपन एहिना रहबै, हम कुमारे रहबै, लेकिन हम अहाँके नहि छोड़ब। ठीक छै, कोनो बात नहि। हेतै। आ कते टका चाही अहाँके? अखन चाही लगभग 50,000 रुपया। 50,000? चलू, हम अहाँके 5 लाख टका दै छी। ले चलू, चलू। कहू। की कहू ने। जाइ लए तऽ जाइ छियै। कोनो तऽ प्रेम करै किस दऽ देब। किस लेबै? नहि किछु, अहाँ अपन अचरा लऽ कऽ झाँपि कऽ लऽ लिअ। अचरा लऽ हँ। कऽ? दुइए, हँ, कोइ देखबो नहि करतै, कोइ बुझबो नहि करतै। लिअ। अहाँके किस एते नीक लगै छलै, एते नीक लगै छलै, जेना लगै है रसगुल्लाके रस अहाँके ठोर भए तेना लगै छलै। हमरा तऽ लाजे होइए। कथी लए लाज होइए? ठीक छै, अहाँ जाउ, मार्केट जेबै। ठीक छै, जाउ, हम अहाँके पैसा दए दै छी, ठीक ने? चलू, अहाँ चलू, अहाँ जाउ, हम बादमे आबै छी। ठीक। हेतै।